शूटिंगके टाइम छी, शूटिंग करै लए आयल छी ताल तलैयामे नया सीरियलके लागी। और हमरा सबके मॉडल छी पूनम जी, जेकि अखनी नंबर 1 एक्टर छी। और एक्टरमे जे कमी कहबै और खूबसूरतीमे जे कमी कहबै से एकोटा नहि यऽ, बहुत खूबसूरत यऽ पूनम जी। तकर लाल बहुत बहुत धन्यवाद तकर लागी पूनम जीके। और पूनम जीके अहाँ की कहै लए चाहै छी, बोलू। हम इएह कहब, अहाँ सब सपोर्ट करू हमरा चैनलके सुपर मैथिली कॉमेडीके। और अहाँ सब प्यार दुलार मलार जते दए सकै छियै भरपूर दिअ। और हमरा सबके देखू, कमेंट करू हम केहन छियै, केना छियै। आयल छी ताल तलैया घुमै लए, बहुत एन्जॉय लए रहल छी। सब गोटाके नमस्कार, सब गोटाके नमस्कार। हमरा सबके एक्टर छी जेकि आब शूटिंगके लागि तैयारी भऽ रहल छै। और दोसर बात अहाँ सबके कहै लए चाहै छी जे हमरा सबके चैनल अहाँ सब देख दियौ, माया दियौ, प्रेम दियौ, अगाडि बढ़ाउ और कमेंट करू। दोसर बात की कहै लए चाहै छी, देखियौ हमरा सबके ई सब एक्टर सब भेल भखरके नव युवक सब, जेकि अहाँ सबके लागि मेहनत करि रहल यऽ। इच्छा छै सबके कुछ करैके लागि दुनियामे, ओहि दुआरे। और आब हमरा सबके हीरोइनके देखा। श्रोता नमस्कार, अहाँ सब देख रहल छी अखनी सुपर मैथिली कॉमेडी। हम सब टीम छियै, लाइक सब्सक्राइब अहाँ सब करैत रहब। देखियौ कते बढ़िया बढ़िया सब मॉडल सब आबै छै, अहाँ सबके देखै नहि छियै यौ। ए बाप रे बाप, आबो नहि आँखि खुलैया, ताकियौ नीकसँ, देखियौ तऽ सुपर मैथिली कॉमेडी। गोटेके नमस्कार। सुपर मैथिली कॉमेडी चैनल पर अहाँ सब लाइक कमेंट सब्सक्राइब कर देब, धन्यवाद। ओके, यूट्यूब पे जाउ, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब। दर्शक सबसँ अतबे हमरा सबके प्रणाम करै छी। आ एक पे एक कॉमेडी अहाँ सब देखियौ, हमरा सबके लाबैत रहबै। नमस्ते, मेरो चैनलको नाम सुपर मैथिली कॉमेडी, लाइक सब्सक्राइब गरिदिनुहोस्।